सासुर में खोलने छी मुरही कचरी के दुकान, मुरही कचरी के दुकान। आ भरि गाँव के लोग कहैया हमरा ले मान, आ भरि गाँव के लोग कहैया हमरा ले मान। बुझक तऽ लेमान लेमान कहिते कहिते लोक सब कोई एक डिब्बा मुरही खा जाइया, 4 गो कोई कचरी खा जाइया, आ खा खा के आ चल चल जाइया। आँय, फ्री में हम कते दिन खियाइए अहें सब कहियौ तऽ। ससुर हमरा पूँजी 30,000 के ग्रुप उठेलकै, आ उएह ग्रुप उठा के हमरा ई मुरही कचरी के दोकान खोलि देलकै। आ हमरा कहलकै कि आब जे देबहक उधारी आ ककरो फ्री में खियलहक तकर बाद तोरा देखा देबह। तऽ हम ई एहि बेर ठानि लेलहुँ कि नहि साला के भरि गाँव के लोक सब लेमान लेमान कऽ कऽ के खा खा जाइया आ बैठ बैठ जाइया, कोई पूँजी नहि दैया। आँय, तऽ हमहूँ ठानि लेलहुँ कि आब हम ककरो देबे नहि करबै उधारी पुधारी, जकरा देबै तकरा हैंड टू हैंड रुपैआ एक हाथे लाइए एक हाथे खाइए। गाँव मोहल्लामे नहि बिकायल कचरी, जाइ छी जतऽ अड्डा है कन हमार ओतऽ जाइ छी 2 घंटा बैसबै आ सब कचरी मुरही बेच देबै। भौजी, भौजी की करै छियै? देखे नहीं छियै आंगन बाहर रहली है। कली चलू चौक तरफ। चौक पर? हाँ, घूम के आबै छी कचरी मुरही खा कऽ। कि दाई गे दाई, ई ड्रेस में? तो कथी भेलै? ड्रेस में कथी भेल छै? जा, कहै छै जा जा हम नम्बर होइ छी ततै बच्चा वाला ड्रेस पहिर लै छी हम ये। भौजी अहाँ की चाहै छियै? शादी से पहिले हम साड़ी पहिर के रहऽ लागू? अरे साड़ी नहीं पहिरू लेकिन ढंग के कपड़ा पहिरू ने, बुझै छै ने गाँव तऽ एहिमे घर के- कथी खराबी छै? आओ भी एहन अरे कपड़ा- काज कुमार छी अखन तऽ फैशन करे के हमर दिन छै, फिर शादी के बाद सब दिन तो साड़ी पहनिए के छै। हाँ, तऽ अखन नहीं फैशन करब तऽ कहिया करबै? बुढ़ारी में जाकऽ? उ से तऽ हम बुझलियै कि शादी के बाद जे छै अहाँ साड़ी पहिरबै, लेकिन एहन ड्रेस पहिर कऽ ओ भी गाँव घर के आदमी के बुझै छै ने केहन केहन बात सब हमरा बोलि गाँव जाइ घर के आदमी से मतलब नहीं है, सबसे पहली बात। आ वैसे हाँ। भी दिन समय खराब छै, हाथे छोट कपड़ा पहिर उहिर के नहीं जायल करू, बुझलियै? अहाँ जेबै कि नहीं? अगर नहीं जेबै तऽ हमरा पैसा दिअ, हमरा कचरी मुरही खाय के बड मन यऽ। पैसा? चौक पर जायब कुछो अच्छा, खायब। पैसा तऽ हमरा पास नहीं छै तऽ हम कतऽ से दिअ बताउ? ओते कंजूस किया बनै छै? कतौ रखबै तऽ पैसा? भैया जे भेजै की करै छियै? अरे भेजै छै ओ मालूम है, लेकिन अखन हमरा हाथ पर नहीं या पैसा। नहीं देबै? नहीं देबै? हमरा चौक तरफ जाके कुछ खाय के मन करत, अहाँके पैसे नहीं है ना? अरे रोहैया तऽ दै छी ना, अखन नहीं छै तऽ अहूँ लेकिन जिद करै छी। अच्छा ठीक है, कोई बात नहीं, नहीं दू, लेकिन हम कचरी मुरही तऽ खा कर रहबै। भले ओहिके साथ ही हम जाइ छियै लेबर सटकी साथ चौक पर। लबर सटकी साथ? हाँ, ओकरा संग कऽ लेबै। नहीं देबै पैसा तऽ की करबै? ओकरे पैसा खर्च करबै। जाओ, ओकर तऽ एहन छिच्छा छै जे ससुरार छोड़ि कऽ नैहर में आके बैसल छै, सएह के छोड़ि कऽ आ लबर लबर सटकी लबर लबर करै छै, जेहने नाम तेहने लबड़ी छै। आ ओकरा साथे अहाँ जायल नहीं जाओ अहाँ। अरे की होते, की होते, दुनू सखी जेबै चौक पर से कचरी मुरही खा कऽ चलि एबै। जाइ छी भौजी, बाय बाय, जाइ छी हम लबर सटकी साथे। बुझियौ कहै छै, कहै छै पहिरावा उहरावा तऽ छोड़ू, आ जेहन साथे नहि गेलै हन ओकरा दिया तऽ पूछू मत केहन छै। छोड़ देलियै साके ससुरा में सखी, छोड़ देलियै साके, छोड़ देलियै साके ससुरा में सखी, नहिरा में उमकै छी। अंडा खा के, अंडा खा के हम बमकै छी, अंडा खा के, अंडा खा के हम बमकै छी। जा, जे कथी है, तू देख लेला, कथी खा लेला से बमकी चढ़ गेलो तोरा उमकी गे खा दाइ, गे रहल दाइ, छै। देखी कहै छै गे, सासुर में जे रहै छी, हाँ। तऽ बहक पोता जे घर वाला है, हाँ। से एनी टाइम डांटैत रहै है। ओ। ससुरवा जे है सरधुआ, से एनी टाइम हमरा बजैत रहै है। आ भैंसुर, ऊ बहक नाती तऽ हमरा देख नहि चाहै है। यानी कि शादी के बाद अते कते मतलब खाय छी की? हाँ। ताहि दुआरे हम कुमार छी, बढ़िया है, हम कहियो शादी करबो नहीं करब। कहलियै की उमकी बमकी छोड़ चल ना चौक तरफ कचरी मुरही खा के आबै छियै। चौक तरफ कथी है? कोनो भोज उज जगले है की? अरे कचरी मुरही खाय ला चलै छी, चल ना। कचरी मुरही खाय ला चौक पर जेबही? और नहीं तऽ की तो घर में बनल छियै? नहीं। तब चल। आगे बाबू माय नहीं छै। अरे की होते, घर बसा दे, चल आबै छी कतौ कोनो वाला घर बसाबे के छै, तुरंत कचरी मुरही खा लेबा चल। और बताओ केकरा दुकान पर केबा? केकरा दुकान पर? जूना लाल काका के पहुनमा जे है लेहमनमा, हाँ। चूना लाल, हाँ। ओकरे दुकान पर। आगे पाइयो लेता? अरे पैसा की बात के बात है, पहले चल तो ओकरा बढ़िया जका बना देबे, किया कि जीजा जे लगता है। सही बात कहली गे। हाँ, आबि के सासुर में जे कचरी मुरही के दुकान खोलने, ओकरा दुकान पर बड्ड मन लगैत रहे। चल ना तऽ देरी कथी ला करै छी? चल ना। छोटे छोटे कचारी चनैची हम गाहक सबके हाक पड़ैची। कचरी लेबै ये, ये कचरी ले जा जाओ ये, ये कचरी खाओ मुरही खाओ। बुझहक जमे भऽ कऽ हम अपना सासुरमे देखहक गाहक सबके हाक पारि रहल छै आ लेकिन कोइ गाहक सब नहि एखन तक एलै हन। आँय बुझहक तऽ कखन एतै? एक जुग से कचरी छानि रहल छी, देखै छ एते बेसन सनलू हन तब कचरी छानलहुँ आ कहै छै गाहक सब एतै, से नहि एलै एखन तक। आँय आ जब नहि ससुरके पूँजी पूरा के देबै तऽ फेर हमरा बाते कहत। आँय बुझा छोटे छोटे कचरी चनै छी हम, गाहक सबके हक पड़ै छी। कचरी मुरही ले जाय जाइए। अरे कते लेबै कहू ना? अरे जते अहाँ खिया सकू। लोटो सबके। आय की सब लेबै कहू? की सब अहाँ के पास में ये से छोटा मोटा दुकान खोलने छियै बुझलियै? एतऽ टेबुल कुर्सी तऽ नहि मिल सकैया, कोई बात नीचे में बैस के खाय पड़त। एकर कच्चे से के आईना के फोड़ देलकै के? कहाँ? देखू देखू, ये कोन डिजाइन के चश्मा है यो? नहीं बुझलियै। बुझाय कोनो छौरी सब के छेड़खानी केने होत ना त मार ले। हाय, अहाँ सब मनुष्य छी कि जानवर छी? एते किया दांत? चश्मा देखा से लगा। हाय गोरे गोरे मुखरे पे काला काला चश्मा। हाय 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 हाय, केना बाजै छी? कहलू की गुदगुदियाबे अहाँ के ये जीजाजी? वाह, साली लगाब यो। देखियौ साली लगाब। देखियौ, ओना करबै। घरवाली होती है। अरे तेल है गरम, तेल गरम है, कम से कम अरे तेल बढ़िया से तेल खिलाइएगा गरम है, लेकिन अधिक से। अहाँ तऽ पूरा ठंडा छी। आलिया कते गो दिया खाइ? अरे जते अहाँ के इच्छा करे तते खिलाओ, हम खाइ जाउ जाउ। पाछा नहीं अरे हटब। बेचिए दुआरे तऽ हम छानै छियै कचरी। अच्छा, अच्छा लाउ तऽ ने। छाने ला तैयार हो जाओ, कियाकि खाय में रुकब नहि। आहा। अहाँ जल्दी जते जल्दी खेबै खो ना। तते हम छानि देब। पक्का? बुझलहुँ? हँ ये। यौ अरे की? दुकान खोलने छियै बेचिए ला, दूगो रुपैये कमाइ ला कि हम झूठो के अच्छा बुझलो राखै दे। बहन के की हाल समाचार यऽ? आ देखू देखू। बहन, अगर भाई अगर बहन बुढ़ाई गेलै। हाय, केहन बात बाजै छियै, केहन बात बाजै छियै? के देखो ने उड़न जा छलै। ओ बहन बहुत जरे भाग गेल। हाय हाय, बड़ा यहाँ सब खेलाइ छियै। आँय। खेलाइर कथी ला? आँय, अहाँ कोनो कम खेलक रा छी? कम जल्दी छी? जल्दी कचरी करू यौ। कहाँ? जल्दी आ, जा, जल्दी। जा, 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 आँखि में औरी आँखि घुसि में जाइ भोका है। जेतै। हाय चश्मा के शीशा फुटले तऽ आँखि में औरी नहि घुसाउ तऽ कथी घुसाउ? आँय ये बड अहाँ हमरा सब मजाक उड़ेलहुँ। आँय किया एते मजाक उड़बै छियै? यौ कचरी छानू ना आरो। हैया छानै छियै। एगो कचरी में की होतो? से हाथ तो कंठो तक नहीं घिसतो। देखिए चट सिन देलियै, चट सिन उल्टा देबै। अरे गदया गदया, अहाँ तऽ सुपर फास्ट छियै एकदम। अरे केना गाहे के के हम बैठू? पैसे नहि दै छियै कखनो। केना के बैठू? नीचा जल्दी के जल्दी बैठब तऽ करू, जल्दी कपड़ा जल्दी। भा जेत। आ लिया हमरे वाला लिया फोन आहा, पर। ई न भेलै बात। आइ गे आँय तोरा बड मानै हो, हमरा पर तऽ तकबो नहीं कर, देखी ना। कियाकि साली जे हम लगबै नहि तऽ साली आधी घरवाली होइ छै नहि या तब एना गाँव करू के ने। जीजा है तै हे। से की की बुझलहुँ? की? एना करू ने तऽ दुनू गोरा चलू उड़हरि जाइ छी। दूर जा जा, ठीक कर, ठीक उड़ कर। रह के जाना बहिन जरा उड़हर जाओ गा। बुझा बुझा आइए। आँय तऽ अहाँ भाइ भाइये जरे उड़हरबै की? हमरा दिया आरो। आ दै छी दै छी, आलू लो। अहाँके बड़ा 2 रुपया, 2 रुपया 4 रुपया भऽ कचरी गेल बड़ा आ नीक चारि यऽ। चारि दुना 8, 8 रुपया। कचरी बड़ नीक यऽ यौ। आँय बड़ी आइयो। मस्त बनबै छी लेकिन। हँ 8 ये रुपया शुभ आइयो। होइए। नाइन पूरा टाका के 15 रुपया कऽ दियौ। नाइन टाका छियै, केना के बहू के सम्हारै छियै? मरबै आइए, अहाँ रहबै तऽ अहाँके हम सम्हारि लेबै आ ओ तऽ बहुए है कन। हमरा तऽ अहाँके की बुझाइ है? हमरा पर दालो ने गले वाला है हम। क्या पॉपी? मरबै एक दिन हाँ, देखियौ ने रहि के हमरा एकर ना घर वाली ना हाँ। इनका गोदी में लेके खिलावे तो करीब की अहाँ सबके स्या गोदी में ला, स्या के गोदी में ला के खेलै यौ छियै। हम सब करै छियै। आइए आइए, बियाह कहिया करबै? आँय बियाह कहिया करब? जहिया अहाँके भाई मिल जेतै तहिया। अच्छा तऽ हमरे हाँ। साथे चलू ने, बियाह कऽ लै छी मंदिर में। दूर जाओ दूर जाओ, एक मिसिया के छिया आबू तऽ की होतै? पॉपी बड़ा तेज लगे हो, दूगो कचरी खिया के बियाह करे के चक्कर में लागल हो। हाँ नहीं हाय। सकल। अरे देखियौ, जिसका देख- पिया छोटा उसका भी बड़ा काम है, गोदी में खिला लो। हाय, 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 हाय। हमें खिला लो। बच्चे का देखू, क्या देखू, देखू, काम तेल है लंग नहीं मजाक करू, तेल लंग नहीं मजाक करू। दुकान है, दुकान चले दियो गा। कस्टमर सब एते, ओते हल्ला करबै त नहीं कोई एते, बुझलियै कि नहीं? अरे किया नहीं आते, हम सब छियै बैठल, जरूर आते। हाँ। मार भाई, की छियै यहाँ सब? आँय? की लक्ष्मी। छियै? लक्ष्मी, बड़का हाँ। लक्ष्मी छी। आँय, लक्ष्मी रहती तो आइ देखबै अहाँ के सबटा खत्म भऽ जायत। आइए। आइयो। हाँ। आई घर, आई गांव के ई पुतोह है कि बेटी है? बेटी। बेटी। बेटी है। छियै। हाँ। आइए, सैं के छोड़ के यहाँ नैहर में आबि के बैठल छी। ई सैं के छोड़ देने है। बुझा। एकर सैं क्या रे, कारी है ताहि दुआरे। अरे बाप रे। ए, तऽ एना करू ने तऽ हम केहन लागै छी? अहाँ? हाँ। बंदर नहीं। बंदर नहीं? हाँ। बुझा, बुझा। बड़ा एडवांस छियै। आँय, हमरा नहि बुझाइया कि दुइयो दिन अहाँके सासुर बास होइत हैत। हमरा तऽ भऽ जेतै ने सासुर में बास। अरे बाप रे बाप, अरे। एहन टिपगर के किया नहि हेतै सासुर में बास? गे, बड़ा जादू यहाँ नान टिपगर मटक्का नहीं लड़ा। किया? ओकरा पर तोर दाल नहीं गले वाला, मुंह देखा कि क्या लगा भोखा मार के। कहलहुँ एगो कचरी ला। कचरी खेबै? हाँ। आ लिया, लिया। हाँ, गए। चल। कतऽ ये है? आँय? बैस, बैस। जा। यो। आइ तऽ दस पीछे मत लौटै, जा। हाय। दूर जा। अहाँके बच्चा के ने है, ई टुकड़ा के करिया। की करबै? हम किछु नहि जानी, काली की काली पाइ उ कचरी दऽ दियौ नहि पर। अच्छा, दै छी। कथी कहबै? पाइ लाउ, पाइ लाउ। चल ने, चलै छी। पहिले पाइ लाउ। उ कचरी जाय। दऽ दियौ। की? पहिले पाइ। अरे कचरी दे ना, पाइ दै छी। पाइ लाउ ना। अहाँके भऽ गेल 12 रुपैआ। हाँ। आ अहाँके भऽ गेल 12 रुपैआ, 12 दूना 24 गो रुपैआ। लाउ। जीजाजी। आय। साली एते सुंदर होते, ओकरा से लोग पैसा मांगे है। दूर जाओ, एक बेर खिला नहीं सकै छी। मरबै। हे, एहन अरे, बातो लोग एहन बातो ने बाजू। अरे बिजनेस में हम जीजा साली नहीं रिश्ता निभाबै छी। अरे, कहली यो लोग सब जीजा, पाई के बदला में और कुछ ल लिया। अगर चुम्मा लेब तऽ कहू दऽ के चलि जायब। हाय, चल। हाय, हाय, जा, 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 जा। हाय, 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 पाइ लाउ ने ये, ये, ये। बड़ा दांत वाली आ कुमर की छौरी एक नंबर के अथी छले। आय देखा त चुम्मा में आई 24 रुपया सधा लेलकै। मरबै एना जे लोक सब आयत आ चुम्मा लैए के चलि जायत आ कते पाइ उएह में सधि गेला, तहन तऽ भाइ एना में धंधा हमर चौपट भऽ जायत। आँय, बिजनेस चौपट भऽ जायत हमर आ ससुर हमरे गारि फाड़त। बाप के यलुआ कोई बात नहीं बुझै ला कोशिश करे एकर आ तैयो लोक सब एनाहिते करैत रहै। बुझल लम्हान यौ? बुझा, बुझा, ई बुढ़वा कतऽ से चलि एलै? कते के बिकलै? ए, बाबूजी। हाँ। ए, बेचलियै ने 24 रुपैआ के। ए, इएह दुआरे ग्रुप वाला रुपैआ देने छलहुँ उठा के। आय पाइ दियौ ने। पाइ? ए, पाइ कहाँ देलकै? नहि देलकै। बाप रे बाप। एगो बिहाल छौरी छलै यहाँ गाँव के। हाँ। आ एगो कुमारिये छौरी छलै। अहाँ तऽ जींस टॉप पहिरने छलै। अहाँके मना केने छलहुँ ने, ई गाँवमे बैठ के उधारी खा खा के भागि जायत। हाँ, देखथिन ने बाबूजी केना केलकै। पाइ मांगलियै ने तऽ दुनू छौरी दुनू गाल पर चुमा दऽ कऽ भागि गेलै। कहलकै उएहमे पैसा सधि गेल। अरो तोरी के, अहाँ तऽ बैठ सब बैठ ठीक छी नमा। आब हम की करियै? आँय, जब लैये के चलि जाइ। अहाँ तऽ बैठ एक नंबर के छिनार छी। आँय, बुझा, बुझा, बुझा। आँय, तें ने चुम्मा लऽ के चलि गेल। केहन बात? ओ अपने दऽ के चलि गेलै, हम कहाँ कुछ कहलियै? हम तऽ पैसा मांगे चलियै। ए, केहन बात कहै छथिन? तऽ कतऽसँ ग्रुप हम भरबै? कतऽसँ ग्रुप भरबै? बाबूजी, कहलियनि हमरा बुते नहि ई सम्हरत, दोसर चीज के बिजनेस हमरा खोलि दो। अहाँके बुझे तीन तीन गो बिजनेस हम चला देलहुँ। बाप काल हुआ हम चला देब अहाँके। ए, कहलियनि कि है? चप्पल जूता के बढ़िया बिक्री हेतै। गारि फाड़ि देब अहाँके। अबे कबे पाछा हुआ लगतौ। की बुझि रहल छी? सब दिन अहेंके दैत रहब। एगो तऽ चलबे नहि करैया। एक बेर कटघरामे देलहुँ, पूँजी से बुरा देलियै, आब एहिमे देलहुँ तऽ इहो बुरा देलियै। कए गो ग्रुप देब अहाँके उठा उठा के? अहें गाँव के नहि है लोक सब केहन खराब। आँय, अहाँके पूँजी देलहुँ, गाँवके हमरा छै तै से की चलबै लए देलहुँ ने अहाँके। जे जेम्हर से आबै तऽ कहै कि लेमान अहाँ तऽ हमर जमाइए लगब, ओम्हर से आबै तऽ कहै कन लेमान जी यौ अहाँके हम साला लगब, ओम्हर से ओ आबै तऽ कहै बाप आइ रे साइरे बाप। लगब। जे जेम्हर से आबै साइरे सरोजनी आ किया ने पहिले पाइ लऽ के पैसा दै छियै? किया पहिले खिया देलियै अहाँ? अब हम की जाने गेलियै गाहक छलै पहिले तऽ सामान गाहक छलै, तकर छलै, बादे की छलै? बाप रे बाप, एते बजे पूँजी दै छी। अच्छा, आब नहि बुढ़ेबै, आब नहि बुढ़ेबै बाबूजी। आइ घर पर चलू, आइ खाना बंद कऽ देब अहाँके। बुझा। सब बुझि लेबै अहाँ। बुझा, केहन बात कहै छथिन बाबूजी। आउ लऽ कऽ सब सामान। नहि हम घर पर एको रत्ती नहि खेनाइ हम हम जा रहल छी। बाप के अलुआ, अब बुझा खेनाइ पिनाइ सबटा दुर्लभ कऽ देलक हमरा बुढ़बा। आँय, हाय, अहाँ सब की टुकुर टुकुर ताकै छियै? अहाँ सबके हँसी दिल लगी लागैया। अब देखलियै नहि, अब हमहूँ की कऽ सकै छियै यौ? सासुरमे आबिके दोकान खोललियै, कहलियै 2 रुपैआके धन कमाइ हैत, आ से कमाइमे देखियौ सबटा चौपट भऽ गेलै। आँय, जे जेम्हरसँ आबै कहै साइरे लगब, सरोजनीए लगब, आँय सारे लगब, तऽ हम सबके साइरे सरोजनी सबके बाँटने घुरबै तऽ ओनामे तऽ चौपटे हेतै। बुझियौ 30,000 रुपैआ लऽ कऽ लोन, आ हमर ससुर दोकान खोलि देलकै, आ से देखियौ चौपट भऽ गेलै ने। आब तऽ खेनाइयो पिनाइ हमर ससुर दुर्लभ कऽ देलकै।